जनकपुर धाम में गंदगी सब भरल पोखरि सफा कर पहुंचल युवा अभियानी सबके प्रहरी धर पकड़ केने छै। जानकी मंदिर के आगा रहल तेलहा पोखरि के गंदगी सफा करबाक लेल पहुंचल युवा अभियानी सबके प्रहरी धर पकड़ केने छै। पोखरि सफा कर जनकपुर धाम उपमहानगरपालिका कोनो चाँख नहि देखौने आरोप लगबैत युवा सब बुध के भिनसर पोखरि सर सफाई कर पुगल छल। युवा सब पोखरि से गंदगी निकालि कऽ सड़क पर राखला बाद प्रहरी हस्तक्षेप कयने छल। धनुषा के डीएसपी प्रदीप बहादुर क्षेत्री सहित के प्रहरी टोली धर पकड़ पर उतरल छल। पोखरि सफा कर जुटल अपना सब ऊपर प्रहरी दमन कयने अभियानी सब आरोप लगौने अछि। मधेशक शान के रूप में रहल जानकी मंदिर समीप के पोखरि सर सफाई के क्रम में धर पकड़ कयने कहैत ओ सब आपत्ति जनौलक अछि। भऽ कनिक साफ सफाई पर ध्यान देलियै। पर्यटक स्थल छै हमर सबके जानकी मंदिर आ जनकपुर धाम, जे अपने सबके जे जानकी मंदिर छै अपना प्रदेश नंबर 2 के शान छै, ओहि के सर सफाई के क्षेत्र में हमसब गेल छलियै आ ई पुलिस सब जबरदस्ती आबि के एना हमरा सब पर दमन कयल गेलै, सर सफाई करऽ में बाधा देलकै, ओहिसँ बेसी कथू नहि छलै ओहिठाम। सर सफाई के लेल जनकपुर धामक मेयर ऊपर दबाव सृजना कर अपना सब गंदगी सड़क पर राखने ओ सब स्पष्टीकरण देलक अछि। प्रहरी अपना सब ऊपर पीट पाट कयने सेहो ओकर सबके सर सफाई के क्रम में हमसब पुगल छलियै पोखरि पर, ठीक छै, तऽ अपने के हमसब सर सफाई करऽ के लेल जब शुरुआत कऽ देलियै, सर सफाई कऽ कऽ ओकर कचरा सब जे छलै तऽ पोखरिएसँ कचरा सब उठा कऽ हमसब बाटो पर जब राखऽ लगलियै तऽ हमरा सबके उद्देश्य की छलै जे मेयर साहब अयथिन आ बातचीत कऽ कऽ जे हमसब एकरा सर सफाइ कऽ देबै, अपने हमरा सबके किछु मियाद देथिन जे एते दिन तक लए सर सफाइ भऽ जेतै। ओहि क्रममे ओतहिके वार्ड अध्यक्ष छलै 10 नम्बर वार्डके, ओ एलखिन हँ तऽ ओहो सर सफाइमे लगेलखिन हँ, ओहो करऽ लगलै सर सफाइ। ओकर बाद जब एनी सर सफाइ भऽ रहलै तऽ एहि साइडसँ देखलियै कि हमर 2-4 गो साथी जे छलै ओकरा सबके पकड़िके सीधे धक्का धक्की कऽ कऽ ओकरा सबके लऽ कऽ जाइ छलै। तब हमहूँ सब एनी जब जुटलियै सब जना तऽ ओहि क्रममे लाठी चार्ज केलियै, वार्डाध्यक्ष पर सेहो लाठी चार्ज भेलै, हमरा साथी सबके एहि साथीके गोर सेहो फोड़ि देलकै। ओहि क्रममे गोर पर मोच पड़ल व्यक्ति जे हमर गेलखिन हँ तकरो गोर मेच पड़ल। एकर ओ कहै छलै ओकरा नहि चलऽ होइ छलै तऽ जबरदस्ती ओकरा उठा कऽ लऽ गेलै। ओहिमे एकर हमरा सबके एकेटा उद्देश्य छलै कि ओ पोखरि सर सफाइ हमरा सबके जनकपुर धाम सर सफाइ होबऽ पड़लै, ओहिके सर सफाइके लेल हमसब पुगल छलियै। एहि बीच अभियानी सब पर भेल धरपकड़ के विषय में अपन टेलीविजन के संचारकर्मी प्रतिक्रिया लेबऽ खोजला बाद डीएसपी क्षेत्री आक्रोशित होइत कोनो हालत में प्रतिक्रिया नहि देबाक बतौने छलथि। म के पनि बोल्दिनँ, तपाईँहरूलाई मैले बायस भएर आएको मान्छेलाई मैले कुनै पनि प्रकारको न्युज दिनु सकेको छुइनँ, तपाईँहरूले सकेको गर्नुहोस्। एम्हर प्रहरी हस्तक्षेप के विषय में जनकपुर धाम के मेयर मनोज कुमार शाह अपना प्रहरी के धरपकड़ के लेल नहि भेजने दावी केलनि अछि। ओ अपना युवा सब संग बात कर आवसँ पहिने ही प्रहरी पहुंचल बतौलनि। गंदगी सड़क पर रखनाइ गलत भेल हुनक तर्क अछि। हम पुलिस प्रशासन नहि पठेलियै, ओ जे छै हुनकर तरीका गलत भेलै कारण पुलिस गेलै। पुलिसके एलियै हमरा हमर वार्ड अध्यक्ष जी ओहिठाम छलियै, कंटिन्यू वार्तामे छलियै मिथिलेश जी, हमहूँ जाइके लेल तैयार छलियै, हम आ रहल छलियै, लेकिन हिनका सबके की छै फोहर फोहर उठाबऽ पड़लै कहि कऽ वार्ता करऽ पड़लै एकदम गुड राम्रो, लेकिन फोहर रोडपर जाम कऽ कऽ निषेधित क्षेत्रके कारणसँ मात्र प्रहरी जे हइ से हमरासँ पहिने प्रहरी पहुँच गेलै, ओहि कारणसँ। आ हमर वार्ड अध्यक्ष जी तऽ ओहिठाम छलखिन, ताहि दुआरे हमरा सबके कोनो जानकारी नहि हइ, लेकिन कार्यक्रम गलत तरीकासँ करऽके कारणसँ मात्र ई झड़प भेलै जे हमरा अनुभव भऽ रहल। मेयर शाह पोखरि के ठिक्का लागल जानकारी देलनि। पोखरि सौंदर्यीकरण के लेल ठिका लागल अवस्था में रहला सँ ई पोखरि अखन अपन अधीन में नहि रहल सेहो ओ स्पष्ट केलनि। मतलब पोखरि जे छै से जनकपुरमे बहुत छै ने, लेकिन जे पोखरि ठेक्का लागल हइ भवन तथा शहरी कार्यालय अन्तर्गत अखन ओ पोखरि छै। पोखरि छै तेलहा मड़हा जे जानकी मन्दिरके पोखरि छै, सौन्दर्यकरणके लेल सङ्घीय मन्त्रालय अन्तर्गत तेरहा मड़हाके टेंडर लागल छै। जेना हमरे बगलमे दीर्घा सड़कके टेंडर लागल छै, तऽ टेंडरके क्रममे जब जेना अपना सबके घर बनैत रहै छै ने तऽ घर उजरल फुजरल रहै छै, तऽ तेना ओ पोखरि एखन उजरल फुजरल छै। ओहिठाम किछु व्यापारी सब अगर कचरा धऽ दैत हेतै तऽ ओ टेंडर भेल आदमी जिम्मेवारी। अखन अपना सब जेना दीपावलीके समय छै, अखन सब गोटे घर सफा कऽ रहल छै आओर रोडपर सामान सब धऽ रहल छै, तऽ रोडपर के कचरा हटऽ पड़लै, एहिमे हमसब व्यस्त छी। लेकिन ओहि पोखरि हमरा अंडरेमे नहि भेलाके कारण ओहि पोखरिके सफाइ करऽ तऽ जिम्मेवारी हमरा ऊपर नहि छलै या हमसब लेनही नहि छली। प्रहरी 9 गोटे के पकड़ने छल। ओकरा सबके बेरिया में रिहा कयल गेल छै।